छलै ओहो नहि एलै। आइ काल्हि कैंपसो बन्द छै आ कहै छियै या भेंट घाँट करब, एक दोसरके मन मिलायब, से कखनो नहि आबै छै। कहै हँ हम आबै छी, फोन करै छी। आब देखी तऽ केना छै। हेलो। हाँ। कतऽ छी? हाँ हाँ बाली। ओ कतऽ रहबै, आबै छी। लॉकडाउन छै, तोरा थाह नहि छौ? तोरा नहि देखै छी तऽ नींद नहि होइया। वायरस पकड़ लेतौ तब तोरा लेबो तो। वायरस नहि छै। साँझ बिहान नीमो के पत्ता चिबा, हल्दी आ गरम पानि पीबी ने, सब ठीक भऽ जेतै। किछो नहि जे वायरस ओहिना हल्ला छै झूठो फूसो के। या ने जल्दी आ ने, हम अते छै रूम में कोई नहि छै, हमर पार्टनरो और नहि छै, सब सब चलि गेल छै। अच्छा ले आबै छै। तऽ जल्दी आ जल्दी, अखन नहि तऽ छोड़ा और चलि आबै छै तऽ खिसियात छै, घर में जाके कहि दै छै बुढ़बा और के। अच्छा ले। ले ले जल्दी आ ले। नहीं आब आबै छै एते। फर्नीचर लेबही, बॉक्स लेबही, पलंगड़ी लेबही, कनिया लेबही? नहि, कनिया कटा, कनिया नहि लेबही। चलि एबही, बैठ ना। केहन लागै छै देखै लए? बड़ी नीक लागै छै। कते हम हाथ गेस्ट किन लिए हमे। ई किन दियौ, बड़ी बढ़िया लागै छै। बैठ। हमरा नीक लागै छै। गोबाया मतलब पैसा नहि छलै एको रुपया, केना के तोरा फोन तऽ तू करती? कहती तऽ हम भाड़ा नहि दैतियौ। नहि भरबै चल। अपना में लिमिटेड छै, एनसेल वाला के। लिमिटेड? हाँ, लिमिटेड। कतबो फोन बस प्यार। हाँ, कतबो फोन करबी ने, नहि सकै छै। आ पढ़ै छी कथी कथी तू? लेकिन यार पढ़ै ला देने छै, तैयारी करे ला के। लॉकडाउन छौ ने। हाँ। कैंपस और बंद है। हाँ। तऽ कहलकै कि ताबे घरे में बैठ के ऑनलाइन सेवा चालू छै, तैयारी कर। तऽ हम तैयारी करै छी। ऑनलाइन सेवा? ऑनलाइन सेवा मोबाइल में होइ छै कि तोरा किताबे में होइ छौ? नहि तऽ मोबाइलो में देख देख के मिला मिला के टीक आ ठीक लगबै छियै। टीको लगाबै छियै आ ठीको लगा दै छियै। पढ़ल लै छ? होइ छै ने टब टब तऽ। पढ़ तऽ। Group B A plus three square by 26, देखी ने लिखल छै। अरे बदर कसरा, पढ़े के ढंग छै रे? तऽ केना के पढ़ै छै? ई हिसाब बारी वाला होइ छै, पढ़ऽ नहि पड़ै छै, खुदे लिखऽ पड़ै छै। एहिमे से देख देख के हम अना के अथी करके तब मिलबै छी। नहि आबैत रहै छै, हमरा नीके नहि लगैत रहै छै। हमरा अपने नहीं निकलो की कहा हमर साथी सब लॉकडाउन छै, लॉकडाउन में नहीं जो भेटल साथी सब से नहीं नीक होइ छै, वायरस पकड़ लेतै। वायरस लागल छौ? है, हमरा तोरा वायरस लागतै? ओहिना लोक आओर कहै छै, ओ पितरारी ला कहै छै। बिगाड़े लो तोरा मुँह नहि छिलबै हमे। जहन बॉयफ्रेंड हमरा कतऽ भेट, लोक कहै साथी ले जाइ छियै आ लोक केना कहबै बॉयफ्रेंड से भेटल जाइ छियै। आइ कोनो एना करै छै लोग, आओर नहि बुझै छियै। इएह तऽ पढ़ै ला गार्जियन है पठेला पढ़ै ला अपन बेटा बेटीके, आ ओ यार रूममे छोड़ाके रूममे चलि आबै छै तऽ छोड़िके नहि बियाह करे वाला होइ छै। अपनो के तऽ बियाह करि लेबै तऽ अपना तोरा टेंशने नहि छै। बियाह कहै छी ना। हाँ। तब ना अथी किनल जे मोबाइल से कथी केलियै? अय्यो, मोबाइल जेबी में राखे छी हम, नहीं गिरते ताहि दुआरे। हाँ, जेबी में राखै। वायरस नहि लगतै तारा खोल लगा ली मोबाइल में। हाँ, खोल लगे ने, नीक से राख। हम्म। कते बढ़िया लगे छै ने तू। तोरा से केहन केहन मिठास सुन्दर आबै छै तऽ हम सबके रिजेक्ट करि दै छियै। अना के रिजेक्ट करबी तहन ने बियाह करबै। कोन मंदिर में बियाह करबी अपना के? ओते के एकटा छै भगवानपुर मंदिर छै, बड़ी बढ़िया। ओहिमे के लेबै, ओते बढ़िया में सजेने छै ने, जेना तोर खीरा के दाँत रह, कते लाइट मारै छै ने, वाह। ए एहि दाँत में कहलियै अबरी हीरा लगा दिअ तू, ई दाँत में चमकत ना तब ने लोग सब पटिएता। नहीं नहीं नहीं। लोग सब पटी क्या करतो ना, हमको बदबू तो सारा। हे ने सॉरी सॉरी, लोग सब नहीं पढ़े तन तू देखबी नीक से तन एहि दाँत में दाँत सटेबी। आवाज चाहे ककरो नहि छै, कते बढ़िया छै। सुन बड़े बदर खसुआ। नींद लगै छै, भरि राति पढ़ै छै ने, कते बढ़िया। कते पढ़ली तू? पढ़ै छै आँखि। हो आ पढ़ल छा? होइ छै ने, आँखि दुखाइत रहै छै। हो आ पढ़ी न। तू आबै छी तऽ हमरा पढ़ैए लए नहि नीक लगै छै। ए बी सी डी पढ़ी न। ए बी सी से। एना कहै छै? तऽ कहै छै A for apple, for apple, B for बड़का एप्पल, बड़का एप्पल, सी फॉर छोटका एप्पल, सी फॉर छोटका एप्पल, डी फॉर डबरका एप्पल, डी फॉर डबरका एप्पल। आ पढ़ तऽ शुरू से। बिसरि गेलियै, मारली तू तऽ। आबि देल। हाँ, ये लो। हाँ। ये से ई बड़का एप्पल नहीं। ए से एप्पल। ए से एप्पल। बी से छोटका एप्पल। बी से छोटका एप्पल। सी से छोटका। आ सी, सी से नमहरका एप्पल के मीडियम वाला। रे बदर खसुआ, हमहूँ बिसरा गेलियै रे तोरा तऽ रहैत रहैत रे। ई प्यार के कमाल छै। हाँ, कते नीक लागे कि ने तू तोरा नहीं जाके के ताका नीक लागे रे गप्पा। रे बदर खसुआ रे, किस लै छी रे? किस दै छियै मछली ने, पीस दै छियै। मसनिया पीस दै एहि छै। पर एकटा गाना नहि चलल छै, किस देबू का हो अपना मशीन ने, किस देबू का लाइ। अच्छा मिस कर। कना के राखी ने तू कते। हाँ, अते बना के। हाँ, की डाल वाला कथी छियो गल? ई बॉर्डर छियै। बॉर्डर ऊपर। ई इंडिया, ई नेपाल। अना के चलै छै ने? हाँ। ए देश विदेश के अही पर बते चलैत रहै छै। हाँ। प्लेन उड़ैत रहै छै। जाय टिकट कटबै के कोनो जरूरी नहि, सुर नीचा सुर ऊपर। कते बढ़िया छै बॉर्डर, अना के चलैत हेतै अना के आ। आह। बाप रे बाप, हमर डार्लिंग कते नीक छै ने। हे, ओ से एकटा अतऽ अतऽ बुनका रहै छै, अतऽ अथी रहै छै, खिड़की वाला आओर कीन देबै। खिड़की वाला? हाँ। चल, नहि लै छियै, नहि पिन्है छियै। सुबह बदर खसबा यौ जी, पढ़ै लए पढ़ ने कनि हमरो कुछ कुछ। हमर मम्मी जेबै तऽ पूछतै कहतै कथी पढ़ली, कुछ सिखा दे ने। छोड़ दे आप, प्यार मोहब्बत। गर्मी लागै छै, एसी ऑन लगा लै छी रूम में। पंखा बिगड़ि गेलै, छोड़ा संतोषबा के देलियै माधवपुर के, से अखन धरि नहि ठीक केलकै। जाइ छै 4टा बात कहबै छोड़ा के, एक नंबर बनबैत रहै छलै आ हमरे पंखा बिगाड़ि देलकै। हे, एगो बात कहबा? एगो छोड़ा छै हमरा पट्टी आबै छै, बुझली ना? के, ओ करणमा छोड़ा? हाँ। ओकरा छोलकैया छोड़ा लेबै करणमा के। छोलकिया छोड़ा ले, ये बड़ी नीक छै तोरा, डबलो छै देखै मे। नाम तो कम याद ना, दोसर के नहि पढ़िया। तू पैसे नहि दैत रहै छी, पढ़ा नहि दै छी। एखन कहलियै पढ़ा दे, पढ़ा। पढ़ा देबै। ई कथी छै? यस। यस। ई। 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 यम। एकर मतलब कथी भेलै? यस ई ई एस एल सी चलि गेलै। हाँ, आब एलै यस ई ई यस ए, ई हाँ, ई। हाँ। हाँ। बैक लगतौ जते दए सकै छी, जकर मतलब ते से तऽ भेलै। दिया देना हमरो तऽ बैक लगतै तऽ। ए बदल खसुआ, पढ़बी ना? हाँ। फेल भए जेबी ना, तब दै छै फेरो से स्टार्ट ए। करे पड़ै छै। कहै छै ने चारकोल जनरेटर से छी एकर मतलब। वाह, तऽ जे ने तोरा में लगल छै। लगल नहि छै तोरा, तोरे ऊपरे लगल छै। ओ भाई, कते बढ़िआँ छै, ताहि दुआरे हमरा छोड़ि के मन नहि करतै। एहि पर घर जाइ छियै हम। ई किताब तिताब के फेकत सब। कैमरा वाला भैया, कनी काल बंद कर, हमरा के रोमांस में जाइ छियै।